स्विमिंग पूल में। स्विमिंग पूल में? ओ। आयो, हमरो बहुत गर्मी लगे है, बहुत मजा आते। चलब के? दुनू कोई बहुत नहायब के। ठीक है, ठीक। चुबिक चुबिक के नहायब। चल चल। लू ना तऽ जाइ छी हम। ए, आई घर तक अइबे कइल तऽ भौजी से भेंट कर लो ना। नहीं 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 नहीं, बात बुझना, जाइ छी। हे बाबू, चलो ना, भौजी कहले छले आइत कहियो तो घरे लेके आइब न तऽ पितौते भौजी हमरा पर। चलो ना। हे जानू, नहीं लजाउ ना, हमरा लाज लगैया। ए, लाज लगे नहीं कुछ होती, चलो जल्दी चलो, गाड़ी लगाओ जल्दी चलो, लाज लगे। आओ भौजी, देखिए ना के आइल है। जा राहुल बुआ एलिया। हाँ, गोर लगै छी। आ खूब खुशी रहू। नहीं अभी छले या, जबरदस्ती खींच के ले ली आई। कैला नहीं आबै छी? यही के घर हब ना, आइ ने काल्हि तऽ यही के घर हुआ वाला हब, कैला ओतऽ ला जाइ छियै? लाज लगे। अच्छा चलू ना घर में, कुछ खा पी लू ना तऽ जायब घरे। नहीं नहीं, मार्केट में गेल छलियै, दुनू प्राणी बड्ड खैली, पेट भरल हब, नहीं खायब आब। हमर ननद अखने कथी कहतै जे हमर होय वाला घर वाला के हमर भौजाई कोनो आगते भागत नहीं करे, ताहि दुआरे घरे चलू आ नाश्ता पानी करू तब जायब घरे अपना। अच्छा ठीक है भौजी, चलू। चल चल जा, बैस रही, जा बैस, बैसू ना हो, बैसू ना। गरम कते लगे है। आइए बड़ा अगर भागत पर यहाँ के भौजी सब बात कहि देने छियै। हाँ, हमरा बारे में भौजिए कथी, पूरे गाँवा जानी है, पूरे गाँवा के कह देने छी। हाँ तो छुपावे वाला कोई बात है एहिमे, हैं? हो, सही बात कहै छी अहाँ। हाँ भौजी। अच्छा लो खाओ दुनू को यहाँ पाकल पाकल। बैठो ना भौजी। हम कहली है बौआ, खाना करू ना। खाओ ना। कहली है बौआ। अहूँ खाउ। राहुल बौआ, अहाँके परिवार में सब कोई जाने है ना हमरा अलीसा के बारे में? हाँ भौजी, अहाँ टेंशन नहीं लू, हमर दुनू के प्रेम कहानी के नहीं जानी है, सब जाने है। उहे बात बौआ, काल्हि के दिन में कोनो ऊंच नीच जे भऽ जेतै, हम आ एकर भैया तऽ मुँह देखबऽ लायक नहि रहि जेबै समाज में। ताहि दुआरे बौआ, जल्दी से जल्दी शादी बियाह के प्लान करू अहाँ दुनू कोई। नहीं नहीं भौजी, बियाह करबै के, लेकिन समय तऽ आबे दियौ ने कम से कम तऽ। हाँ तऽ हम सब सोचै छली कि जे बियाह शादी कऽ लेती समये पर तऽ ठीक रहतै। कि ओना तऽ अलीसा बौआ पौरे साल से ओकताइल है, भौजी माघ में करब, फागुन में करब, बैसाख में करब, आ अहाँ जे कहबै ना तऽ फागुन में होइ चाहे बैसाख में दिन ठेक देबै। नहीं नहीं भौजी, अखन दिन नहीं ठेकू, पहले भैया से बात कऽ लेबै ने, बात से ओहि के बाद बियाह शादी के बात कर लेबै। अच्छा नहीं कोनो बात, हमर नहीं थोड़े ना भऽ गेल है, वहीं से तऽ हुनकर लव तऽ करी। अखन खा ना, खा, आब आराम ना। ना ना, भऽ जेतै। खाउ ने कनि, हम बड़ मीठ या। आइए अपना दुनू कोई के अथी में केला भैया से पूछ के कहै छियै? देखै छियै, अहाँके बात सुनि के भौजी लजा के भागि गेलै। आ छोड़ू ना भौजी छली, ओहि से कहि देलियै। ए, ओहि से कहलियै? हाँ। ठीक है, खाओ खाओ। लू तऽ हम निकलै छी। ठीक है, बढ़िया से जाए, ठीक है? हाँ ठीक छै। के my गे my, उ छनर प्रभाली दीदी के ननद के एक रति लाज नहीं लगी, बियाह शादी भेले न है, अभी से छाड़ा के घर में बजबी। हे, काल्हि खुना सवेरे आयब, ठीक हबा? आ काल्हि खुना जनकपुर में बर्गर हाउस नहीं है तो ओहिए चले के मोमो खिया देब हमरा के। पैसा उैसा न है, दुइये दिन पर कतऽ से पैसा अतै? से हम नहीं जानी छी, हम ओहिए के मोमो खबै तऽ खबै, अब पैसा कोई से अतै ना से यहाँ जानी, ठीक है? बाप रे बाप, केहन है, लाज नहीं लगी एक रति, गेटे पर केना करी दुनू। ठीक है, ल काल्हि हम सवेरे आयब, बुझलियै? तैयारी उयारी हो के बैठब। ठीक है। ठीक है, जाउ। बाय। Bye bye. By. ए अंश के मम्मी, अंश के मम्मी, तू कतौ नहीं रे अंश रे। रे बड़ा से रे बतारी कतऽ गेलू? हमरा की मालूम कतऽ गेल। तो तू घर में ना रह जी रे? तऽ घर में रहै छी तऽ हमरा से पूछि के जाइ है। ये त तोरा सब पूछ के नहीं तू आंखि में के तोरा मटर छानना हो। मटर छान। जब मतारी के खोज के लगिएगा ढाली अल नहीं त बाप जोरे मुंह लगा भैया जेने मतारी तेने न रहबे गधा नहीं त बुझाबे नहीं कर छियै कि हमर बेटा है हमर भैया बने के ससुरा में एक दिन हम देबू हम अथी कके गधा नहीं त दिमाग खराब कने रहिए एक राति घर में चैन से न रहिए। अरे बा केकरा विदाल छौ भैया? ए उहे छोरा हम सुनाउ काली मतारी के खोज के लगे हमरा जोरे मुंह लगा देलके आ तू कत गेल छले रे? ए कनी काम छले भैया, वही काम में लागल छले या। ए काम में छले लागल? हाँ। तो जे काम में लागल छले वो बढ़िया से काम कर ताकि 2 रुपया के हम स्रोत हो तो आमदनी के, आ तू झूठे फूसे के काम करत रह जे ठकुआ काम कर ना। हो भैया ठकुए काम करे छे, सक्सेस होती तब ना। हाँ हाँ कते दिन से सक्सेस तोर कामे न हो झूठे के लागल छे, कह जो विदेश विदेश जाय के लागी त विदेशो न तू जाय छे आ झूठे के एम्हर से ओम्हर करे छे। ए विदेश उदेश में न ही होबे काम, न मतलब पैसा वैसा होई है। ए तू अइए से बुझी कि विदेश में काम न है, एते लोग जाय छे बैठे के आबी जाय कमा के नहीं आबी जाय त कहीं ना हमरा जाय के मन नहीं हब। जो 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 घूम फिर ले अब जो अब गोल में तेल लगो आ पंखा चला के आराम से सुतिए जो। अच्छा न जे न से बजत रही था। हां रे हम भी बजे छी जे न से है अपना पर तू तब पता चल तू अभी हम दे छु कमा कमा के तब फुराबू छु घर में तब ना आई अपना पर तू कभी कि हमरा ढाबे ना है भैया हो सब चीज तू कत से कत इहो ससुरा गेले से गेले है आ इहो जे है जब तक हम कोनो चीज कभी हमर बात न करते अपने मन से करते एकरा घरे ओकरा घरे ई छोरा गेले अब केकरा घरे खोजी नहीं खोजी की जाने गेली आबे ते ताले हम मम्मी तेरे मम्मी ते पवन हमर मम्मी के देख लिया। रख तोर मम्मी हमरे से पूछ के जाए से दोनों ओनो दूर सार बना जी का बोला सार घोंगिया घोंगिया के बजी एक के पत्थर में ना के फोड़ देबू। बाप रे बा कते गर्मी लगी है यार, पाइनो पड़ले तो सधरे के गर्मी क देलके, ये पाइन पके गर्मी त यार काल भ जाई। आये दीदी ओए बहारी छियै त कथि बुझा छियो तोरा खाना बनबैत आई जा लाज नहीं लगे कनको? हे हम कथि कहले जे हमरा लाज लागत? ननद के त बियाह भेली ना अभी से छोरा के घर में बजाबै छे। आने काल त वही लड़का जोरे बियाह होते हमरा ननद के ना त यहाँ के कहला छाती फटैया। ये दीदी इहे बात त कते साल से तो सुनै छी आ बियाह होबे न करिय कहू जे उ लड़का बियाह नहीं करत तब सबके हाल तू ही जानै छो। अखने जे हमर ननद सुनतो न त मुंह खोर लेतो। अहाँ के ननद अपने मने मुंह खोर लेत, जब बात होबे से बात मुंहे पर कह लियो चोरा छुपा के नहीं कह लियो हम। आइ हे जे एते एते दिन से घूमी है त बियाह शादी नहीं करते, आइ होय काल्हि होय बियाह त दुनू कोई करते कि ना? कहूँ घूमने में टाइम व्यस्त भ जाए तब बियाह कहिया करत मर जाए तब बियाह करत। चुप हमरा ननद के सुख देखल नहीं जाय कहियो ना जरनी पड़ै हेब एते बढ़िया लड़का भेट गेली त नमगर परगरा बढ़िया घर के त। ये दीदी हमरा जरनी नहीं पड़े बुझी छी हम बात, अहाँ सब ने ओकरा ढौआ से चाहे छी बुझलियै? एक त देहरी पर बैठ के उल्टे हमरा बात नहीं कर निकलते जैसा तो अहाँ के देहरी पर बैठै ले कैला से उठू जाओ जैसा तो जाम नहीं तो कथे घर बसा के रहो अहाँ के देहरी पर हमसे यो दोसर के घर में ताक झाक कर पड़ो तू। ई मौगी त पूरा दुनिया के बुझाई है इहे तेना चलत है केकरा जोरे केकरा बियाह भेलै केकरा घर में नून घटलै केकरा घर में तेल घटलै एकरे सब फिक्र रहे कानून बियाह शादी नहीं करे एकरे कहला से। केहन ई आदमी सब जेम्हर जाइ छी तेम्हर खाली एकरे सबके नाम चर्चा चलै छी, आखिर ई सब अपना आपके समझै छी कथी नहीं एना नहि होतै, एकरा घरे जाय पड़तै घर जाके समझाबै छियै समझ गेल तऽ ठीक है नहीं समझली ना तब एकरा पर कोनो कार्रवाई करे पड़तै। केना ई हवा में ईंटा गिर गेल है जमा के बैठ गेल है जो अभी बेकार ला ई कांट वाला फूल है जो रोप देलियै। ये उछंगरपुर वाली छियै या या छी पछे में। ए पछे में छी सुन के बात कहै छी अहाँ के कथी आइए अहाँ सबके पास कहीं को लाजबीज न हबे से कहू त। ये अहाँ के छी हमर लाजबीज खोजे वाला कथी भेल अब जो मिरचाई लागि गेल अहाँ के? मिरचाई मिरचाई जगह कहाँ लगतै? एक बात अहीं बताउ त अही गांव समाज में अहूँ रहै छी अही गांव समाज में हमहूँ रहै छी आ जे अहाँ के ननद जे बाहर जाके गुल खिलबिया घर में आके गुल खिलबिया ई बात अहाँ के ठीक लगिया? हे जबान संभाल के बाजू त उल्टा सीधा नहीं बाजू हमरा ननद के बारे में पूरा गांवा के नजर में जेना हमर ननद गड़ गेल है। गांवा के नजर में गड़ गेल छी कि चौक चौराहा हाट बाजार सब तर उसिना ठोक के कहि हबे ओइ छौरी से हम बियाह नहीं करबै आ तब अहाँ ओकरा पीछे लागल छी। ननद जे है कहते हम ओही पर विश्वास करब। ए ओही पर विश्वास करब? हाँ। तो देखित रहू न की होइया अहाँ के ननद के साथ। हाँ जाओ जाओ हम जाला त जेबे करब समझा रहल छी अहाँ के समझ जाओ न त ठीक न होत पहिले मुँह बात कहि दै छी। गई दैया गई दैया पहिले ये कोई कहलक दू कोई कहलक आब तो पूरा गौवा हमरा एकरा बारे में कहिएब एक बार जे अलीसे से हमरा बतियाए पड़तै। अलीसा ये अलीसा ये अलीसा छी कथी ये भेल पर सुनू त कथी भेल बा? कनी वही राहुल बा में फोन लगाओ त जा कैला लगाओ ना सब आदमी सब रंग के बात बाजी है सुनै छी का दुनू छौड़ा कहे हम अहाँ जोरे बियाह नहीं करबै। अहि रे ओ हमरा जोरे कहै छलै बियाह करबै तऽ केना नहि करतै। तो अहाँ एक बार जे फोन लगैयौ ना हमरा दिमाग खराब भऽ गेल हब या हमरे मोबाइल से लू करू गई दैया गई दैया पूरा जिला के आदमी जाने है जे हमर नाम नहीं रहा ओकरा जोरे चक्कर बियाह शादी काल के दिन में करतै ई तीहो नहीं जे सगोतै छिड़िया के दऽ देने आ नहीं जे बियाह करतै तऽ कथी करबै। तऽ हमरा कहे ओ करतै तऽ हम कथी करियै। तऽ उ छौड़े केना दोसर जगह कही जे हम नहीं करबै बियाह। ओ पूछबै तब ना। उठ नहीं उठबै नहीं उठबी है गई ये लगैयौ ना दोबारा या या उठा ले। हेलो ला अहाँ बुते नहि हेलो अहाँ राहुल बौआ छियै कहलियै कथी बड़ी इमरजेंसी भऽ गेलै कनि हमरा घरे आउ तऽ कनि होती आउ आउ हाँ भेलै ने भेलै के अहाँके कथी कहि देलक। ये के कथी नहीं कहलक पूरा गौवा के आदमी बजै है हमरा तऽ आब टेंशन से माथा खराब भऽ गेल। आब दियौ दूध के दूध आ पानि के पानि भऽ जेतै चलू घरमे अखन से बाहर जाइके जरूरी न है। रे उतर ता चल चल। भौजी चल एलियै कुर्सी ला लो अलीसा एगो अहाँ से बड़ जरूरी बात बतियाए के है बौआ। कोन काम चले भौजी? है काम लाओ ना ये अथी दू ई के हवा भाई है हमार। हो अंकल कथी बाजै छै? नहीं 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 हमर अंकल है। ए चुप ना छर लू बैठो जब बुआ गेट लगा दी तो गेट लगा दियो ना लोग सब हुलबुल हुलबुल करते रहे है। कहलिए बौआ अथी शादी बियाह के केना विचार कैलिए नहीं भैया सराय विचार ले लिया। ए कथी अहाँ शादी बियाह सब दिन कैले रहै छी अभी हम 2-4 साल बियाह शादी नहीं करब। ये अहाँ बियाह नहीं करबै? हमरा लगै छ जे ई छौड़ा आइ ने काल्हि बियाह करे से मुकरतै। हे भगवान आइए एगो बात कहू त जब अहाँ के बियाह शादी के करे के नहीं इच्छा रहे तो हमरा ननद जोर घूमी फिरी कैला छलिए आइ। हे आंटी हम अही के ननद हमर अंकल में मैसेज करत अंकल सुतल रहै छली गई दैया गई जुआन का तो जुआन का डेढ़ बीत नहीं एक नंबर के ई सब के मिली भगत है हम बुझी छी सब बात। आँख खुलल कि नहीं खुलल देख लिया ई छौड़ा के तमाशा। अहाँ के चलते हम पूरे गांव समाज में बदनाम भेली। अहाँ के बियाह करही पड़त चाहे जे हो जाए। ए हम बदनाम कैलिए आइ अही के ननद हमरा मैसेज करत रहल ह। गई दैया उल्टे आइयो देखली के नहीं बजी है भैया। कह दै छी अहाँ दुनू के हमरा पर प्रेशर नहीं डालू नहीं तो जाए बस सीधे पुलिस स्टेशन में निवेदन लिखा देब। उल्टे चोर कोतवाल के डाले तक्कर पर भ गेलै आइए उल्टे हमरा ननद के धोखो दै छै उल्टे हम कदरू पुलिस केस में क देबै हमरा सबके पुलिस थाना नहीं देखल है। हे बहुते हमर अंकल कहाँ डाटी छबा कोनो प्रमाण हबा गई दैया साक्षात हमर प्रमाण या गाड़िए में ठाड़ हमर ननद प्रमाण कम है से। मोबाइल में मैसेज नहीं है वीडियो कॉल के नहीं है ई सब। ए कह देबी अहाँ अपना ननद के आज दिन के बाद फोन तोन नहीं करे लागी हमरा आ ना मैसेज करे लागी बुझ रहे। चल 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 जाओ ना नहीं करब फोन। अब भेलो ना 100 दिन अब खइहे बाजार में जाकर चाउमीन मिल पिज्जा बर्गर सब। भौजी हमरा के पता चले से या ना करते हमरा से क्रिया धरा धरा के कहि चले से बियाह तोरे से करबो तो तोरे से करबो तब ना हम त आइ केतना बदलि गेल से कहू त एक दिन त बर्बाद भेलै गांव समाज में नाक त कटल है। हम किया नहीं गेली से सब छौड़ा एके जी का होय है। विद्या जाओ जाओ घर में यहाँ आ जाए के बाद अखन फोन तो नहीं करबै छोरा के सही में पुलिस थाना में चल जती तो आरो बदनामी होतै केना करै छियै जाइ छी मर्दवा के फोन क के सब खुलता बात कह दिया लागी हम नहीं पड़बै झांसा में कह दैया। क्यों गई दैया गई कते बढ़िया साड़ी है आ ऊपर से गुलाबी कलर के है जे हमरा बड़ पसंद पड़ी हब ई साड़ी के बुझाई रंग रूप हमरे देह के लागी बनल मोटाइल सोटाइल फूलल गुलल टमाटर लेखा एना करै छियै केना के ई ऑनलाइन से मंगाबै हमरा तऽ ई साड़ी बड़ पसंद पड़ि गेल। ये ना करै छियै हम तऽ ऑनलाइन सबके बारे में कुछो नहीं जानै छियै निकाल वाली रही कपड़ा लत्ता मंगाबै ओकरे घरे जाके आ चाची कहबै हमरा कनी बाप रे बाप, अहिए बैठल छी आ लाइन कटल है आ कहब जे बहराबे के तुरंत दूध गरम से भी भीज गेल। लाइन कटि गेलै तऽ हम कथी करियै? लाइन वाला हमर ससुर है जे उ छना प्रवाली लागी जोड़ देतै। नहीं नहीं, तोहर ससुर न हो, ससुर तो हमर है। हे जबान संभाल के बात। ई हम जमान संभाल के बोले, जमान फिसला के बसतै। अहाँ के हम टोक गेलै है छोड़ हमरे से के हमरा हम केकरा टोकी? हमरा दोसर कोई बहू होई त तेकरा जाके टोकी का। तऽ दोसरे बहू के जाकर टोकू का। ये जे दोसर के बहू के जे टोकबी त ई गुमान ना रहतु मौगी। ये घरे वाला रहती तो मौगी के आन शान के रहता। घरे वाला है तो मौगी है। हाँ बिना बहू के तो भागो कुतो ने पूछे। ये बेगर मर्दाबा के बहू के कोनो वैल्यू ना है। ए जाय काम से जाय छी ओइ काम में जाओ ना कल माथा चाटे छी हमरा। माथा का आदमी छै, खाली रुपैये लेतै आ कोनो काम करबै तऽ कहतै एकरा माथा दुखाइ छै। कोन काम कहले करे लागिए? पंखा खाली फूके के लागे। अहाँ के नौकर से झूठे के कहते हे घर वाला हमर परमेश्वर है, अलुआ के परमेश्वर। त बरसात पवनी में तो होई के देने रही अब जुड़ाई। आ बरसात के बिहान में लतियाबो कैले कि ना? मन खुश भेबो करू कि ना? कुश्ती न फुटतु वही लात में आगा साल बरसात में तो बुझी आई। हां जो जो कादुन कुश्ती फूटी है चुट दे कोई फुटा के हाँ के मर्दावा बुझाई चलि गेलै। ये ना करै छियै, जाइ छी कनिया ला कभी कनी ऑनलाइन ऑर्डर कर दिए, नहीं तो मर्दावा जनती तऽ हमरा किनु नहीं देत। देखी तो कते गर्मी लगी है, कोरफुट्टा लाइनो वाला के कोरी फूट गेल है। जाड़ा में नहीं रही लाइन के काम तो लाइन देले रही है, आ गर्मी में लाइन के काम रही तो लाइने नहीं दै है। गर्मी से जना आदमी मर जाओ, अपने रहते ठंडा में एसी में कूलर में बैठल मोरके वाला नहीं। तो एते महंग कूलर ले लिए सेहो कोनो काम के नहीं, पता नहीं की करी नहीं करी। बाबू पाव बड गरम है, पकड़ू तो तरकारी दूध तोरी के बड गरम लगे, कनी कूलर के स्विच दियौ ना। आइए अहाँ के हम पागल बुझाई छी से हम यहाँ बैठबै लाइन रहते ता? माथा दुखाइए कूलर के तनका लाइन दही ना। लाइन नहीं है, नहीं समझ में आबिया। लाइन ना है बाबू पाव के मुंह के माथा दुखाए के बुझाए घुर मिला जतो के तनका अचरा से होंक ना गए के होंक ना। छोड़ू अचरा, अचरा से कहाँ दुन होंक दै छी, धोआ लाबै छी से जा के मतारी के the दै छी, हम अचरा से एकरा होंक दै छी। ए तोरा नहीं दै छु क्या? कते झूठ बाजै छै, लोल में कतऽ से लगैले छै? आय दिने दिने हमर पैसा एते उठी हब आ तोरा हो के आँख में त लोल में लगबै छै त जने लाज लगैत रही हो। ए हमरा ला लाज बीज सब नहीं खोजू, कहि दै छी लाज त अहाँ के लागे के चाही बुझले। 500 रुपया यहाँ दै छी त 2500 त हम अपना नहिरे से लबै छी। गे लोल बिदरी कते बाजै छै, चल जो ना ऐसे जो ना। कोइया जबै हम? आय घर हब हमर ई त हम कोइया जबै? तू देखबी हे, देखबी हे। जाओ घर, घर में जाओ, तरकारी एतबा लबी नहीं कि तब फिर नकले रात तू है बढ़िया से हम नहीं जाइ छी। हां जाओ, अहाँ के कोनो जरूरत न है, माथा खराब करे चलिए। एक त लाइन वाला अलग कनिया जा कहाँ छो राहुल बा? अभी गेलै घर में। घरे में छो? हाँ। कहलिए ओकरा कथी देखो त कनिया ई साड़ी के, ये साड़ी तो बड़ बढ़िया लगी है आ गुलाबी कलर के छै, बड़ बढ़िया है ना? हाँ ये तो अहाँ के देखो बड़ बढ़िया लागत, पहन के जे जबै ना त पूरे आदमी अही पर देखत। ये एगो बात कहियो कनिया, साड़ी के कनी पूछो त कते दाम है, हमरा नहीं अभी हब ई सब पूछा लागी। किनबै जे सोचै छी चोरा के मंगा ली। ये एके पैसा है 4000 रुपया लिखल है। या 4000 है तो की भ गेल? देखो ना कते बढ़िया साड़ी है, ल लेबै त एक बेर लेबै त बियाहो शादी में पहने लागी भ जाइत। 4000 है? हाँ। अब अथियो ले है वो पुगाबै से हो लेतै? हां डिलीवरी चार्ज त फोन क के पूछे पड़तै। त एना करहो ना, या छ नंबर दे ले, एहि पर फोन क दहो त आ ओके क दहो। ठीक ढौआ के उपाय हम कर लेबै। ठीक है। साड़ी लेकिन बढ़िया है कि ना? साड़ी नीक छो कि ना? हाँ हाँ साड़ी बड़ बढ़िया। दुसाई वाला त साड़ी न है, कहला के ओते महग साड़ी लेबा के दूज दे त हमरा मने टूट जाए। न न न साड़ी बड़ बढ़िया है। अच्छा ऑर्डर क दह, ऑर्डर क दह आ हमर मोबाइल नंबर the दह हमरा डायरेक्ट। मोबाइल नंबर तो आते त कहता हमरा फोन करतै। आई त भैया नहीं जानिया। नहीं कहियो ओकरा से चोरा के मंगोबै छियै, एते एते महंगा साड़ी देखते त मर्दावा के फेंटे चलि अतै। ये दीदी साड़ी हमरो बड़ बढ़िया लगी, हमरो लागी एगो मंगा दू ना। ऑर्डर करू ना। फोन करै छी। होते ला बाप रे बा कते गर्मी होई। घंटी जाइ। घंटी जाइ। हेलो हाँ साड़ी वाला बजै छियै? ई हम अहाँ के आईडी पर देखलियै, बड़ बढ़िया साड़ी है। कहलियै आइ ऑर्डर करबै तऽ कहिया तक ले चलि अतै? ए आइ ऑर्डर करबै तऽ काल्हि तक चलि अतै? ए एके दिनमे चलि अतै? ठीक है तऽ लिअ, हम अता पता दऽ दै छी आ हमरा काल्हि साड़ी पुगा देब। हम फोटो भेज देले छी। हाँ हाँ ठीक भऽ गेल। हाँ। गेहूं आइ के काल्हे चलि अतै। काल्हे। हमरा मोबाइल में फोन करतै। मोबाइल में फोन घर तक पहुंचा देता है। ए तब तऽ कोनो फिकिरे नहीं है। एना करबै, जखने मर्दबा घर से निकलतै तखने हम सामान टुका लेबै घर में। हे सामान चलि अतौ ना तऽ तोरा एगो देखाबऽ के। हमरो एक बेर पहने देब। अच्छा जरूरी पड़तौ तऽ लिहा कि ने। ठीक है। जाइ छियौ अखन। ठीक है जाओ। गे मैया कते बढ़िया साड़ी छलैया, कते बढ़िया, हमहूँ एगो मंगवा लेती। मर्दाना के आई हम कई दिन से फोन कर छियै, फोन नहीं उठबी। हमरा तो टेंशन होय, अगर फोन जे उठा लेलखिन ना तो हम बड गारि पढ़बी ओकरा। भौजी, भौजी। ये नहीं छियै। केनका साइकिल दूता होइ छै अपना दीदी वजह से। कथी कहलियै? साइकिल लेबी हम? हाँ। ये एक बेर तो देले रहे कि हम अपन साइकिल तो पंचर कर देलियै। हम थोड़े करले छली पंचर, हम तऽ आनि के धऽ देल, कते बढ़िया लगल छल। साइकिल तो लगल छलै यही तो पंचर के कर देतै? वहीं कहले होई पंचर नहीं। हे दे के मन त दू भौजी, हमरा पर झूठे फूस के नाम नहीं लगाओ। हाँ ये बंठा कहै छी तऽ दिख जे लगे के ना, जाओ अहाँके हम नहीं देब हे साइकिल। तऽ दिख नहीं लगती, दिख लागे वाला बात कहै छी तऽ। हाँ तऽ जाओ ना, कल आइली हमरा घर साइकिल मांग। तऽ साइकिल मांग के कहते पूजा करबी साइकिल के से नहीं हम देब। अपन साइकिल के पूजा करब। पूजा करब। अहाँके ओहिसँ मतलब हाँ, अहाँके? धलू नहीं लेबे हम जाय। जाओ ना, हमर साइकिल धैले रहत तो साइकिल मांगत चलि अबियै। हाँ हाँ महाजन कहू ना। नमस्कार। कथी हम नहीं आबे ते गर्मी में काम धंधा करे? हाँ यो महाजन, पैसा कौड़ी के बात न है बुझलियै। जाने नहीं रहते तो पैसा कमा के हम करबी कथी? यो दू प्राणी छियै। हाँ। यै फोन। हाँ हाँ हाँ, नहीं नहीं महाजन, पानी तानी पड़ती ना तब जो है से हम अपने के काम कर देबै। महाराज आलू के बोरा उठबे तो उठबे तो हमरा डाँड़ दुखाइए। 52 किलो के रहिए कोनो बोरा तो कोनो 55 किलो के रहिए, आ झूठे के कह दे छी कि 45 किलो के बोरा है। हाँ। ये अच्छा ठीक है, रुको हम कनी देर में अहाँके फोन करै छी विचार के। हाँ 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 यो काम करे के बाद से ये- अरे, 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 रखू रखू रखू। आइए जानै छी कि हम बतिया रे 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 तू कथी है? ये तो कौन सा काम है करो तू चल जेबे जे हम निकल रे रे। गे गे गरम छै, हम ही जे नहीं रहबौ त काम क के कथी होती कहता? त आइ काम लागी कहै आ काल के बाद नहीं जे खोज तब कथी करबे? घर में बैठ के झाड़ के दिन कटेबै? काम गे मिली तो लेबर है नहीं, आ कामे ने कहाँ दूर मिली। हां ये यहां से बढ़िया बढ़िया लेबर खोज के लोग बैठल रही। क कथी लागी हमरा एना तू करत रहले हन? कहलिए कथी सुनू ना। हाँ। 4-5 हजार रुपया हवा हला। नहीं। ये किस्ता वाली मांगी मारते के हमरा तगेदा करैया। तो किस्ता वाली मांगी तगेदा करी तो कहीं ना 2-4-10 दिन के बाद में देबै। आप कहल कहिया जे आइ के आइ हमरा पैसा नहीं देब त अहाँ के जे दूरा पर जे बकरी से हम खोल के ल जाए। के 5000 रुपया रखने छियै बिछन बाल के लागी। त 4000 रुपया दे दू ना, बिछन बाल बाद में ल लेब कि ना? आ कहे जे धान तान न रोपत तब तब कथी खाइबे? लेट नहीं होए तब ठीक है, बकरी पटरू खोल के ल जाए दूरा पर से त निक होई। बकरी पटरू के ना दहेज में बकरी पटरू है तोरा त की कहियो कहियो तोरा हम किस्ता नहीं लेबे के लागी त किस्ता ल ले छै, किस्ता ल ले छै। ले 1000 रुपया रख ले, 4000 रुपया जो काम चलो गो। 4000 लेबा? नहीं देखे जी कह ना थूक लगा के। तो वो ना केना चमकै छै, हमरा कथी फैशन करे लागी ढोआ दै छियै? अब से हम तोरा कहब कि फैशन करे लागी ढोआ दै छियै तो तोरी के मर्दाबा के जे है से ढोवे से मतलब है। आ मर्दाबा के जे है से कभी कि कनिका बेना हौक दे तो बाप रे हाथ में लुलुआ पे मारी धले रहब। जो ना सार के नतनी मरबे त कीड़ा फरतु कीड़ा एना एना वाला। तू ही छो ऑनलाइन वाला? हाँ हमे छी। साड़ी एहिमे है, 4000 रुपया दियौ। कनिका नहीं छोड़बा? ई सब प्राइस रहै छै कंपनी के। ए आ सुनू ना। हाँ। एहिमे रास्ता जाइ छै? हाँ जाओ ना, नीचे रोड है। एहिमे जाय वाला है? हाँ। हो। साड़ी मिल गेल, चलो ना घरे बैठ के देखे छियै, बड़ खुशी चल। बाबू बाबू कब्जियत भऽ गेल बा, कहिए मौगी के मरुआ के रोटी नहीं बनू नहीं बनू। ई तऽ बरू आयल हबा, हम अपना नहिरा के तऽ नहीं खाओ। छलै ना गुलाबी कलर के साड़ी कि दोसर फोटो पठा गेल छलै? गे माय गे, आया ई तऽ पुरना पुरना साड़ी बुझाइ है। ये 200-300 में साड़ी सब दै त। तो मर्दबा 4000 रुपया लऽ लेलकै। गदैया गदैया गै, 4000 के साड़ी, साड़ी के के कान के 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 वही बाबा के चाहिए होता था। के कने छे रुकना धोहू त दे पहले। हाय चल हाय हाय हाथ में मत के लिया झाड़ू न चाल से फिर देले केला कने छे कति बजी कने आ मार गेलु कोई ये बाबा बाबा भाग गेली। अरे बा के तोर बा फेर गेलौ पुरवा मार गेलौ। ये नहीं ये करुणा घूम ला हाथ से। के के बैठ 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 कनिया के के घुसा था कनिका बैठ बैठ अस्थिर से बैठ ठीक है के के चुप हो ना कनिया चुप चुप ना चुप ना चुप ना कनिका बनाई त तारी चुप ना अपन अपन फायदा। कति बेली कति बेली हमरा कनिका कना एगो बात जे यहाँ के कहब हां त हमरा मारब त नहीं। कहने छे तू मारबे अब तू कहने त हमरा मन करिया कहीं निकेलो छी तोर घर वाला छी के गाड़ी बात त नहीं देब। एक मिनट से देबो अपने तू कहने छे। आ 4000 रुपया में देलिए। हां तो 4000 रुपया के हम ऑनलाइन से साड़ी मंगैलिए। अब मर्दावा दऽ देलकै 400 वाला साड़ी। हम देलु रुपया दे रुपया के तू साड़ी मंगैलिया चार रे भाई गई ये 4000 रुपया के नुआ आ गया 400 के नुआ। रे भाई ये तो 400 में महंगा हो गया। केना मारै छियै? कहिला मारे छै कनिया देखो त ई है त साड़ी है लाख रुपया तू हमरा बोल बोल के मतलब बोल दिन से मांगले हमरा 4 लाख रुपया तू चुप और तू काने दे के पर गेली के पर गेली सार भाई गेलै कि उड़ा हवा बाबा भाई गेली के तू गेल होता के तू के तू गेल होता नहीं लगी मोटरसाइकिल से चले उ छौरा चले। तू आबे दे पहले। एते कोई ऑनलाइन से साड़ी सब मंगाबी त नहीं ठकल या हम ठका गेली। आई के बाद हम कान पकड़ी छियो। आई के बाद जब हम ऑनलाइन साड़ी मंगाएब त अपने चप्पल से अपने मुड़ी पर मारब। है कनिया त तू ई बुद्धि कहा देला त हम त ऑर्डर कर देलु। नहीं है आब हम ऑनलाइन साड़ी चाहे कोनो भी चीज ऑनलाइन नहीं मंगाएब। बरो 2 रुपया के चीज हो चाहे 10,000 के चीज हो हम दुकान में लेकिन दुकाने में लेब। हाँ, आई के बाद हम कान पकड़ छी ऑनलाइन पर हम विश्वास नहीं करब। बहुत ठग सब निकल गेले। एना करै छियै कोनो गरीब दुखिया के तक ई साड़ी हम बांटि देबै। हाँ ठीक है लो। ओ बड़का जीजा, बड़का जीजा, हो बड़का जीजा, हो बड़का जीजा, हो उठा ना, किंदा ना, पागल ने सुनते जाना हमरा किंदा ना, है कदी तोरा किन दिया खाए के मन कर किंदा ना 10-20 रुपया के। सुनते जा जा हो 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 बड़का जीजा, बड़ी परेशान करी छे जा ना तू। हो किंदा ना, कथी किन दिया तोरा हम चाचा किंदा ना खावे नहीं ढेबा अभी जा चाव चाव भात खेबे केला चाव चाव सुधा सुधा ना किनका बात बुझल तो केन किंदा ना दूर सार किंदा किंदा करे छे जा ना नहीं जा तो अपना जीजा से ढेबा मांगे जा ना जीजा से नहीं, तू हमर बड़का जीजा छे तो तू नहीं किन देबा। हो हमरा सुते जाना अभी न है ढेबा ढेबा हो तो किन देबो किंदा ना हो काहे ना आइन देने रही चाव चाव तू को कथी कहियो। हां तो काल काल के बात छोड़ा ना किंदा ना। सार हे दिमाग खराब नहीं करा सुते देबा कि ना सुते देबा तू हमरा किंदा तब सुधरे किंदा। हो कैला तू ओते हमरा परेशान करी छे जान दे अपना जीजा के कहियो हम भी हमरा लो न है खुदरा पैसा न है। हम कहै छे किंदा तो तू परेशान हो ना। हो परेशान के बात न है 12 बजे रात में सुतलिए औघे लागल लेकिन इनका सुते देना गर्मो लगैया तोरा बेरिया में हम सुत के उठबो न त ल जबो चौक पर मुरही कचरी चाउमीन सब खिया देबो सुते दा। सार तोरा हम सुते देबो सार के बिठियो काट सार नहीं त सार सन का नहीं त आ के सुखा देलकै गोल में के सुखा देलकै भागला कि न भागला ऐसे तू कहीं चाहे किंदर आई त ना सार कनपट्टा के जड़ हम झाड़ देबे के झापर में जा ना अपना दीदी के कहियो दीदी के जा चाहे तो अपना जीजा के कहोगा हमरा लो ना हटेगा सार कतऽ से चलि आयल सार अपना हुए भगबो न करी सार महीना में 3 बेरी 4 बेरी भागल भागल चलि अबही सार केहन बाप मतारी एकर जे पठा दै छी पढ़ी लिखी कि न करिए लिखिए समझे में न अभी सार बहलोल बनते सार बड़ी जोर से पिटुआ काटि लेलक सार देखो छिट पिटा देलक हमरा नींद तोड़ के धऽ देलक हाँ सार बड़ खच्चर है सार कहीं ढोरे गेल जा दीदियो नहीं है नहीं जीजा है ओ बाले सबके सब कतऽ चलि गेलै ओ बाले पैसा रखाय ले जाइ छी चाउमिन मोमो खाय। कोइया चल गेलै मर्दावा एक भोरे निकलले अभी तक ले नहीं आले या नहीं खाए पिए के नहीं कथू के ठेकाने नहीं रही। निकाल वाली कथी भेल बा? कनी 200 रुपया लाओ तो जाइ छी बाजार। कथी करबै? तरकारी उरकारी लेके अभी लाओ ना कनी 200 रुपया। आइए अभी कौन बाजार लगी से अभी जबै यहाँ बाजार करे आए? ए वही छोरा सब जाइ ही ना ओकरे सब जरे चल जाबी हमहूँ। ये तो खाना बनल है खा लू ना तब जाए बापा। तो नहीं खैबे खाना उना दिन जल्दी लेट भ जतै। ठीक है दै छी लबी छी जल्दी लावा। एकरो अभिये जाय के छले महेंद्र नगर तक यहाँ तो वहाँ ढौवा ढौवा जा ढौवा कोया है ढौवा तो यही छले या अहीं रे ढौवा कोया रखा गेलै मैं गे ओ यही रखले छली ढौवा सुनै छी आइ ई नहीं सुनै छी आइ ई कैला की सुनते यार हम बात कोई आ गेलिए ढौवा नहीं है घर में। ढौवा ना है नहीं है यहाँ गेली के है हम लेबे कि अहीं के देले छले का मन देले छले 4-500 रुपया का कहि बोले 4-500 रुपया देले तो छलिए मुझ नहीं है घर में यही धइले छलिए। अहाँ के नहीं दिए के मन हवा से कहू हमरा ई हमरा के लागी नहीं दिए के मन रहते है। अब अहाँ आम लाबै चाहे कुछो लाबै तो घरे के लागी लाबै ना कोनो फालतू खर्च करे जाइ छी से हम नहीं देबै पैसा। हमरा तो बुझाय है तू खा गेल होबे पैसा। अहीं रे हम केना पैसा खा जबै? तू वहन छे तैसे ई को खर्चा न तो भ गेलै नहीं हमरा याद है हम यही धइले छलिए नहीं है देख ढौवा लेबो त नटंकी नहीं बतो देबे त दे ना जल्दी से। ई नहीं है हम कथी करू नहीं कहै छी त सब छोरा चल जते हमरा लेट भ जाए। अरे ढौवा कोई हो जतै त दूर तो भाग तोरा से हमरा बातें करना बेकार है बुझले हम जाइ छी। जाऊ न केकरो से पैसा ल लेब तबे कोई चल गेली ढौवा त हम यही धइले छलिए। अंश रे अंश ई छौरा कोई चल गेली आप देखी छी केंका एते रौद में लोग बकरी खोल दै है। ये दीदी कथी कहू बड़ भेमिया छले बकरी घरे ओहि से हम लऽ एलियै खोलि के। तो घास भूसा नहीं रहे घर में धइने? ये दीदी एक दू बोरा घास आने छी तऽ एक रात में खा लै है। हमहूँ की करू ओते रौदा में तऽ नहीं आबे के मन छल मत भेमिया छले तऽ हमहूँ चलि एलियै लऽ के। हाँ तो पैसो कमेबा मेहनतो नहीं करबा त कतना होतो। दीदी यहाँ नहीं रखै छी बकरी सब? हम नहीं रखै छी बकरी पठरू। ये दीदी रे ये हाँ दीदी कतऽ चल ले? ए घरे जाइ छी। केना तोर दीदी सब? ठीक है सब ठीक है। बड़ी गर्मी में ठंडा ठंडा पियै छै। गरम लगते दुआरे कहली कीन लै छी तऽ घर के सब आदमी पी लेबै। आई रे खाली तो अपना दीदीए के आ जीजा के पियेबे आ हमहूँ सब अड़ोसी पड़ोसी दीदीए भेलियो नै। ले दीदी ले तू अखी की रेस कर तू की याद रखबे अमीर भाई से फैला पड़ल हो। रे भाई रे तू तो सही में बड़ दिलदार आदमी छे देखी तो एते बड़का दऽ देले रे सही में हम सब पी लिया। हां पी ले ना हे बड़ ठंडा है। एगो बात कही भाई रे? हां कहना दीदी। अब तू अपना दीदीए घरे रहबी? हां रहबी की अही जे पढ़बी लिखबी? हां बढ़िया है वही जे रह आ हमरा सबके एहने खियो पियो भाई मन खुश क देले। मन खुश भ गेल ना? हां भाई हां ले हम आब जाइ छी अब। हां ती जो ले छोरा जेना बुझाइ है कते अमीर के बाप के बेटा। हाँ ये दीदी बुझाइ अमीर के बेटा। एना कर ना चल ना हमरा घरे बकरी बा चढ़ते से चल ना हमरा घरे ओहि जे बैठ के पी ये ले। दीदी चल जाबे कहूँ जे बकरी केकरो खेत में भागल तऽ गारि पड़त हमरा। तो तू नहीं पीबा त ला ना तो चलबा हम जाइ छी। नहीं दीदी नहीं हम पीबै रुकू ना हम पीबै हम जाइ छी बकरी हरका के अबै छियन में होते आब त हमरा घरे होते। आइए अहाँ जे अपना भाई के जे ये बोलैले छी तऽ पढ़ेबो लिखेबो नहीं करै छी तऽ की बुझाइए अहाँके? आइए तो इतनका दिन के लागी आयल है तो उ पढ़बे लिख के करतै घरे तो पढ़बे लिखी छलिए। बुझाइ हब पूरे बकलेल हब। बकलेल नहीं है हम भाई अहाँ छी बकलेल बुझलिए। ई तऽ हमरे और बाजे लगैत रहे हम और बढ़िया बात अहाँके सिखबैत रहै छी। मान के चलू अहाँ बोलैले छी ओकरा अपना भाई के तो ओकरा पढ़बै लिखबै बढ़िया से ज्ञान देबै तब न ठीक रहतै। सार बिगड़ि गेल हब। है चुप हमर भाई के बारे में जे है से नहीं बाजू से कहि दै छै। हमर भाई अहाँके कथी बिगाड़ले हबे से कहू तऽ? दुनू भाई बहिन तेहने छै। हाँ, तू बड बढ़िया छ ना। है कथी है? का कथी? केला के आके बैठ गेली तऽ? ए बैठबो नहीं करू। देखी छी बात करै छी तऽ केला के बैठ गेली? कैला के बैठ गेली? बुद्धि नहीं हो, सहिए तो कहियो। अब बैठो लागे अब हम अथी भऽ गेल ना, बुद्धि नहीं हो। आइया आइया बैठबे ओइ कात में बैठबे तऽ तू बीचे में आके बैठ रहबे। हैं है सार सही बात तऽ कहै छौ। कथी सही बात कही? कथी कही है? जहिया से अइला तहिया से एना तू करै छा। बड़ भारी लगै छै तऽ पुंगा दे हमरा। अरे सोना रे, ओना जीजा जोरे बात करते हैं? सार के तू कुछ कहै छी? हैं? सार के? हां, खाली तेवरे में रही बतिया। अरे बुद्धि नहीं how, सार सार हो तू तोहर कि तोहर तू ओकर सार होबी। हैं आगे दीदी सार बने के रिश्ता है तो मजाक न करू, भैया से मका से राख रहे है। है त हम मजाक करियो। हैं ए दबा दियो, दबा दियो। छोड़ली हम, हे छोड़ली कि नहीं ओकरा देखबी यहां सार मारियो। देखी छै, देखी छै फेन गाड़ियो तो ही दुनू ना हम सब जाइ जो। त जा ना जा। भाई कहि देल के त देखली देखली चाहे तोरा बैग। तू तनका संभाल कर, हम कहते छी त तू का लागे कुछो कहै छी? हम अपने कह चल जाइ, हम बेलगा देबो। कथी करिया? जाहि त तू बेलगा देबी, ओकरा अपने घर से तू बेलगा देबे। तोरा बेलगा देतौ त कथी होतौ? हैं उफ बहु बाऊ केते गरम क देने हे भगवान। ई पानी पे के रौदा एहने होइ छै। राति पानी पड़लै बुझाइ छै गर्मी से हालत खराब क देलकै। एते कहीं गरम कलकी हो दादा। भाई के प्यार में पागल भेल। अहि रे बा कथी भेलो राहुल? कथी भेलै? बैठ बैठ बैठ। कत जाइ छै तू एते गर्मी में रे? हमरा अपने घर में से बेलगा देलक। के बेलगा देलक तोरा घर में से? उहे हमर सार न हो अंश बड़ परेशान क के धरल। मन करिए मार दी एक चमेटा न ते गाल फुला देते। सही बात कहै छी रे, तोहर सार बड़ बदमाश हो। एगो बात करबे, सार के आदत छोड़ेबे, हमरो बड़ परेशान करिए। सुन कान लाई इम्हर देखी, सार के बानिए छूट जते सबसे बढ़िया। हाँ कहली नहीं आदते छूट कैला ये के नाम लेतो। हम जे कहलू से कन्या सब की बात न कहिए, भौजाइयो के न कहिए, मन के ठंडा मिलते। देखी न तू सार के चुटकी में, चुटकी में एना कर ई चीज माइन में धने रह, खाली मौका के तलाश में रह। हम जे कहलू से बात केकरो न कहिए, कानो कान केकरो न कहिए, तो गड़बड़ा जेतो प्लान। होते होते कई दिना भ गेल हब माइयो से बातचीत कैला, बतियाइए लै छी। हेलो माई छे, गोर लगै छियौ। आइ गे बुढ़िया, हम नहीं फोन उन करबो त तहु नहीं फोन करबीही। कई दिन भ गेल छलो तोरा जोरे हमरा बात कैला। सुन न माई, हम कथी कहै छियौ, बड़ गर्मी रहै है आ बड़ रौदो रहै है, नहीं जइहे तू खेरी तोरी तोर मन तन जे खराब भ जतौ त देखबे करै छी केहन हो, एको रति तोरा ध्यान नहीं देतौ। हाँ जो बढ़िया बात हो, जो भोरे भोरे कर खेरी तोरिया। ई तोरा 10 दिन सिखा दै छियौ, 10 दिन पढ़ा दै त सुनबे नहीं करैत रहै छै। देखी न तोरा जमाय जोरे बतियब मन त हमरो हबै आबऽ के, तोरा पुतहु ठोहरियाइत रही त नहीं आबऽ के मन करैत रहियो। हो तू ले न त बतिया के हम फोन कऽ के पुछबै त कथी कहै, कतहु जाय लागी त अबू 4 दिन लागी। ले त ले नहीं जइहे आब खेरी उरी तोरा होतै, ले राख ले राख। बुढ़िया कहाँ के हठ बरदम रहै, कामे धंधा लागी मरैत। आ अखने जे बिछौना पकड़तै त तेहन है धोचियाही के बेटी जे एको रति नहीं करतै त दौड़ल दौड़ल अती हमरा लग कह जे तू आब सेवा सत्कार करऽ लागी। बाप रे रौदो होइ चाइ लेखा। चोर है। रे सर, हम सुता चाली से तू नहीं देखली ना, कहा दुना हम चोर छी। हमने एको सेकंड रुका और बैग दे हम जाए छी, पूरा मार के त्यां तोड़ देले। रे रुक ना रे, नहीं जो रे। एको रे रुक सेकंड ना, दवाई की रुक ना, रुक ना। देखली भाई, देखली हमर प्लान, तोरा दिमाग काम लगलो। मजा आ गेल मार के। सार आब कैला रहतो यही माइक पर ना सारी छोड़ देलको अपन गांव आ अपन घर, त फेन कथिला। देखी चल आराम से, देखी हॉस्पिटल ल जाइ छै कि न ल जाइ छै।